आइ के माय सब अपने हाव जतऽ अपन रहतै अनकर हेलिया देखी ये कियारी में एक ओहि कियारी में दू। देखी सब लहसुन है, ओहिमे भंटा है, ओहिमे टमाटर है, ओहि कतन मिरचाई है, ओहि कतन प्याज है। आ भाभी सब नहीं अभी हाव? या चुप, कोन भाभी, केकर भाभी? न अर्जुन माय आबै छौ, न अर्जुन माँ के बहू आबै छौ, न रूपचन आबै छौ, न रूपचन के बहू आबै छौ। अकेले भंटा रोप लिया, लहसुन रोप लिया, प्याज रोप लिया, मिरचाई रोप लिया। देखी आ खा लगी दुनू लुटि लुटि के खाता। तो केला हैरान रहे छी, तो हम केला ने छोड़ दै छी हे? जब हम छोड़ देबै तऽ लोक तऽ लुटि के खा लेतै। देखै छी ने ठाड़ा भेलै, कखनी लूटब कखनी लूटब। देखी आइ के माय टमाटर सब सब खराब हो गेल हौ। ए तऽ खराब खराब छोड़ देबै आ चिकन चिकन बेच लेबै, आरो देबै खाय लागी महारानी सबके। माय गे, भंटा बहुते नीक हौ, हमरा जाय बेर में दऽ दिहे 2 किलो। ये 2 किलो कैला, 10 किलो जोखि देबो, टमाटर देबो, मिरचाई देबो, लहसुन देबो, प्याज देबो, मोटा बान्हि के देबो, के हमरा रोकत? आगे माय तो अखनी कहै छी लऽ जाय लागी, आ दूगो महारानी घर में बैसल रही से लऽ जाय देतौ? के बजतै? पानि पटेने है, खाद देने है, ढौआ लगेने है, हम मेहनत करने छी, जे बची से चीर देबै। गे काकी। हाँ। भनके खेत में रहै छै। रे बौआ, हम अपना बेटी के देखाबऽ ले लिए बाड़ी झाड़ी। ए बेटी के देखबै छी? देखेबे करै छी कि बाइनो के देबही पटेबही? तऽ देबे करबै छी, भंटा देबै, मिरचाई देबै, लहसुन देबै, प्याज देबै, दालि देबै, मोटा बान्हि कऽ देबै। हाँ दीही दीही। देखै छी सर, दूगो तोहर बेटा जे नालायक। हाँ। आँय भने दै छी। हाँ। आँय बूढ़ में जे खसबे पड़बे तऽ बेटा नहि करतौ तऽ बेटी करतौ। सेहे तऽ ओहि लए तऽ हम दै छियै बेटी के। आ तोरा ओहि थोड़किनमा छाड़ा पर हमरा मन खिसियाइल। कैला? एगो बात कहत, हम सारू के फोन कऽ के जे कहली आ उ हमरा भेटल छल उ छाड़ा, कथी कहै टिकट में तो गड़बड़ा देलो, तू सही बात कथी जे कह दे तो काकी हमरा। रे कथी के तू सही बात हमरा से पूछै छे? के तोहर बेटा रस्ते पर से घूमल हौ कि प्लेन पर चढ़ के घूमल हौ से कह। बहू के बात से घूमल है। वाह देखी उ छाड़ा हमरा कह चला प्लेन में बोलू हम लाते धरते छी त हमरा बोलू घिच देलक भगा देलक। ओकर बहू कान में फांसी लागल जात है तो ओकर के दुन फोन कलकै तो उ चलि अलै। वाह देखी त हमरा में हमरा आसारू के गलती है जे कह। नहीं। हैं? ओकरे गलती है। देखी काकी ओकरा पर पैसा बहुते भ गेलो, आब जे इसिन मिसिन करला कहो त बड़ मार मारबो छौड़ा के, आ ओहि छौड़ा के मारबो त बीच में नहीं आबे त कह दै छियौ। रे हम ओकरा बीच में कैला बाजा जाबो, न ओकरा बहू से मतलब है, न अर्जुनमा से मतलब है, न हमरा केकरो से मतलब है। हमर बेटी आयल है, कोई नहीं हमरा बेटी के खाए पिए ला दैया, न देखभाल करे, हम अपन बेटी के देखभाल करे छी। अच्छा ठीके हो, तोरा एहि लागी कह देलो जे बीच में चलि आबै छ तू। हम नहीं आबो बीच में। सार के गर्दनिया देबो हने। ए त जो ना देगा ना 10 दस गर्दनिया दे, चाहे मार भाई ओंगरो पोंगरो, हमरा मतलब ना बा, हमरा बेटी से चल के चल, तोरा देबो सब चीज हम लाइफ के। अभी हम आबि के चुप तोरा ना माय गे, कते बोल छियै? जब बाजू नहीं त हम बिना बदले से काम चली, तोरा त मुँह में एते टटा लड्डू धरे छै, बजबे न करे छै, बहु की नहीं तब। आइ हमर घरवाला उठतै सुति कऽ तऽ कहबै बाजार चलू, आ बाजार जे जैतै तऽ ओहि दिना ओहिके दाम मोला के आयल रहियै 120 रुपया कहने रहै, तऽ आइ 400 मे देतै तऽ लऽ कऽ रहबै आ कहबै मर्दबा के साढ़े हाट है, रंग बिरंग के हमरा फैशनो के चीज सब कीन दिए लागी। एना नहीं मानती एकरा जेबे सब। अरे एको रुपैया लखवा वाला ला 5 रुपैया नहीं है कि हम कहले अरे उठ जेतै कभी बाजार जाए ना कि हमरा सामान कीन दे। गौवा नहीं तऽ की भेलै, रुसि रहबै हम जाबे ओ सामान हमरा नहीं कीन देबे ताबे हम नहीं खबो नहीं पीबो नहीं बाहर जेबो नहीं कुछो, घेर लटका के बैठल रह। हट कोन हट हट भिखारी खानदान के भिखारी सब कहीं का 10,000 कमाई है तही में बउआ के कभी फुटानी चूड़ा करब से होते नहीं करे हम। रे काम कर न रे बजट खसरा संग में तो 5 रुपया नहीं हो आ काम पर सुता हो बउआ रही लेबर बे सब जने बियाह कर ली है। मन जरा कऽ धऽ दियौ हमरा। कथी? भौजी। ए भौजी भैया नहीं करू आ चुपचाप जाओ हमरा रूम से, नहीं तो बहू कथी कहत, हे हमरा बसा के बोला लेलक फुसला क। बहू के टेंशन केला कर छी अहाँ? एके मुक्का में नाके फचका देलियै। बाप रे बाप, वहाँ के चट्टी अब से कहूँ सुनैत नहीं रहै छी कोनो काम। कथी? भैया काम करे नहीं जाता है? मर जते जबै से। मरे जाता है? हाँ। कैला? ये जैते काम करे, कोन काम कहू ना, माथा चटी छी सब है। हमरो जाए के काम करत तै लागे पूछ लिया। अहाँ जेबै भैया चल काम करत? हाँ। है भरम में छी से भैया लग अपना जरा काम कराबा, भैया के तऽ अहाँके धुआं नहीं सोहाय, मुँह नहीं देखा चाहिए। नहीं आप देखा चाहिए, माई कहल की है, पूछियो ना उठा के। ये माई कहल के से काम करना चला ये बड़ा बच्चा क्या नहीं उठेबे, उठाओ अपने, हमारा लोनो का मुंह देखा करे मन पड़ गया। कैला कथी भेल गो से? 5 रुपया नहीं जेबे में, भीख मंगा खानदान सब तेन ये भीख मंगा, तेन वो भीख मंगा, तेन एकर बाप मदर भीख मंगा, सब भीख मंगा। ओ ना कैला फोकियाइ छी भैया, अकाउंट में रही रखने। अकाउंट में? हाँ। बज्जर खसवा कते सुतै छै भाई, बैठल होता। की बात रे? हैं? आ भैया माई का तू कहने छलो? माई रा कहने चलू काम करे जेबी दुकान हमरा जने। हाँ हाँ। कथी मसाला मिला देता है सेहो के लुड़त नहीं। चुप हो ना, कैला टेंशन लै छी अहाँ? करते ना हमरा जन जेते तऽ 10 टका में 4टा 5टा स्टाफ के जरूरी है, पर करते वो हो जे काम करते मिस्त्री से तऽ करऽ पड़ते ना। बहु ओकर भगवती घर पर जेबी काम में जेबी तऽ ये जैबे के मुंह में थोड़ी फेंक लिया। ठीक है, अभी रौदा हो गया, 2 घंटा सुत के है क्या, तकर बाद निकलबी तऽ चलिए। आज देख तो मिस्त्री काम निकलत तऽ काल्हि सब भोरे से रही है। आइए से जाए पड़ता है। तो चल ना, आज देख लिए घूम फिर लिए। ए 2-3 दिन रह दिन रेस्ट करते, बहू के चिकन चिकन खिया देते तब जतै। हरा नहीं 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 भैया, भौजी मजाक करियो, बड़ आराम के लिए हम। ठीक है ठीक है, तो 2 घंटा के बाद में भेजो। जाओ ना बहू कहत फेर बनू भाई बजाय मन मोहि लेलकैया। हां कैला होगा कोशिश छोड़ दे। चुप भीख मांगा। भीख मांगा के तोर बाप तो भीख मांगा। तोरा बाप हो देखे नहीं छी हमरा लग तखन तो 1000 2000 धायल क तू बैग में, तोरा लग 5 रुपया न जेबी में तू तक छी से त जेबी में हम क्या ढोआ रखे छी के अकाउंट में छै। अरे अकाउंट में, अकाउंट में आके अकाउंट में। हां के खल हुआ अर्जुन है मजाक के कुछ है कहां के मोबाइल, मजाक के हुआ के मोबाइल दू ना, अल्लाह खोल दे ना का मोबाइल दू भाई बज्जर खसवा जत सिलिया को कह दे तत भाव खाई हबे, एकरा से मुंह नहीं चकरो ढौवे नहीं चकरो ला भाई अकाउंट थमा दियो त कते गधा बुझी छी हमरा तू। चाटू अपना ढौवा के नहीं चाहिए हमरा। हो रामा हो रामा हो विधना हमरा सरुसल हो रामा सबका खुशी तल में लूटल रामा हो रामा हो। भाई चिड़िया सब धऽ के का का करिए ऊपरी में। घर में हमर बाऊ चैन से नहीं सुता दैया आ गाछी पर के के कू कू करैया सार कौआ। सार मुंह में नहीं है कि दिया जब उठ जा हजार वनडे जाके बाद इन पैर जेबै आब सुति रहै छी अकेले। अरे रे केना हम तोरा घरे गेल छलियो आ तू गाछी में सुतल छा। एगो बात आर भगला से काम नहीं चलतो, जब पाई लेने छा से दा चुपचाप। रे सर हम केला भागू भागल फिरे दब छे तो आ हम भागल फिरे छी उल्टे। सर तो एगो बात कह, प्लेन तक गेल छी कि केना से कह त पहिने उल्टा गोने हमरा पर ओढ़बै छे। ए भाई प्लेन तक त गेल छी, तोरा के कथि कहलको से? हमरा कोई नहीं कुछ कहलक, तो प्लेन तक गेल छी त नहीं गेल छी। मतार लगा कि रे खाइता कैला काहे ना क्रिया तो प्लेन तक नहीं गेल छी सर बहु के बात सुन के आयल छी तो घरे। आय याय हमर घर वाली फोन छली कहिया हम ये लड़ाई करी छलियै नहीं जरूरी थी फोन कने तो सार कते के रीति हम सुता देने ए भैया एयरपोर्ट में। अरे सार तोरा बुद्धू समझे छरा बुद्धू हैं बुद्धू समझे छ बुद्धू समझे छ सताई का ना सर मरते मरते पकड़ी में हुला देबौ जे बुझो। हम अपन सारू से बतैली हमर सर हुआ इहे बात का लगा जे घुमि गेलै। सब गलत कहल को सब गलत कहल सब गलत करा गलत कहना हैं हैं ये लिया पहले रे चल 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 अब कथी पूजा छी रा हैं तू कथी पूजा छी डौरे का चरा होला रे हैं कता हैं आ जा तू करे छी झुनझुनी भर जाई गोर सा तोरा हम कते माने छलियो तोरा चलते हमर बाऊ खूब मारैया चोरा चोरा के पैसा देने छौ केने के हमरा बाऊ के कहि देने है उ हमरा धक के ठोट ठोटरी चाहबैया बेटा के बाऊ है ओत बेटा के बाप तोर केना ठोटरी दबैत होता झूठ बाजै छ रे सर रे टेबुल लगा के ठोटरी चाहबैया हमरा है हो रे सर है के नगरी तब तक गलत करी हम। तू हमरा बात में नहीं उलझो तू हमरा पैसा छेड़बे कि जइबे जनकपुर। जनकपुर कथी कर जेबियो तो तोरा ला पैसा नहीं तो तोरा लालपुर जा पर हमर नाम चढ़बे पड़तो कि नहीं है हम घूम के चल एलियै तो तोहर पैसा हम बुरा लेबो कोनो कि देबे करबो नहीं से रे बुझे छी हम चुपचाप हमरा नाम पर स्टोरी कर जे कह दै छियौ बढ़िया बात नहीं होता उ सब पैसा हमरा बाऊ के देखबा पड़तै कागज ल जेबे तोरा स्टोरी हमरा कह देबी त ल जेबे हमरा बाऊ ल है रजिस्ट्री तो हम नहीं करबो अखिन त हमरा कुछ दिन काम कर दा हम पैसे दे देबो। कते कुछ दिन 1 महीना के 2 महीना के 3 महीना से हम नहीं कह सकै छी अखिन त हमर टाइम खराब चली जब बढ़िया टाइम है तो हम अपने कह देबो। रे रे सर रे तोर बढ़िया दिन कहिया अयतौ कहिया अयतौ बूढ़ भ जेबो तब। अब अखिन त समय खराब है तो समय ठीक होते ने त एमे बूढ़ के कोन बात है। अच्छा ठीक है तो एना बजे चलै तो 1 महीना के टाइम लै छियौ 1 महीना के बाद हमरा नाम पर नहीं एलौ तो सब टांग हाथ बांध के मालपत में ला जेबो रजिस्ट्री कराबो। कते बाजी कहियो ढौआ देबो नाम पर नहीं कह देबो। हाँ तो ढौआ ढौआ दिहे ढौआ बढ़िया जी का छेड़ ले तो ठीक हो आ नहीं छेड़ ले तो सर ला जेबो ओतऽ जे बुझो चल छेड़ दै छियो हाथ लाबा रे उ छेड़े वाला बात नहीं का पैसा पैसा छेड़ाई कहाँ रे कोड पैसा छेड़ी छो कहाँ कोड भाषा हमरा सबके मुंह से बजा दै कोड बा पैसा दिए देवे वाला बात कहै छियो जे बुझो दे देबो। हां सर एते रे रे की हो गया छै रे कथी कहलियै टाइम पर जे बुझो आ टाइम पर पैसा लेलो त कथी कहलियो तोरबो गोर हाथ।